डॉक्टर साहब आउ। हाँ, आउ आउ, बैसू एहिठाम। अच्छा, बैठै छियै। बैसू बैसू। बैठू। बैसू कुर्सी पर। डॉक्टर साहब, बड़ औंधी लागल है। औंधी लागल है? हाँ, बड़ औंधी लगैए डॉक्टर साहब, बड़ औंधी लगैए। भोरेमे औंधी औंधी लगै छै, बेरियोमे लागि जाइए, रातिोमे लागि जाइए। आ फोन भोर होइ है तऽ फोनो औंधी लागि जाइए। आ फोनो खाना खाना खा लै छियै तऽ फोनो बेरिया बेरियेमे सुति रहै छियै, औंधी लागि जाइए। फेनो उठै छियै, फेनो नाश्ता खा लै छियै, फेनो साँझोमे औंधी लागि जाइए, खाना खाइ छी। फोन दिन राति औंधी लगले के लगले रहैए। बड्ड परेशान छी हम तऽ, दिमाग खराब भऽ गेल। हम कथी करू नहि करू समझेमे नहि अबै डॉक्टर साहब। अहाँके समस्या इहे है? जी। कहलियै, अहाँके समस्या इहे है कि आरो दोसर समस्या है कोनो? नहीं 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 हजूर, दोसर कोनो समस्या नहीं है। समस्या हमारा डॉक्टर साहब ई है कि दिन राति औंधी लगले के लगले रहैया, खाली सुतले रहै छी, बड़ परेशान छी। उहे समस्या है, मतलब नींद बेसी लगे अहाँके, से बात ने? हाँ, दुनिया तऽ हम देखबे नहि करै छियै। केना सूरज उगी है, केना अस्त होइ छै, बुझबे नहि करै छियै। सुतले सुतल सुतले जे रहबै तऽ दुनिया के केना देखबै? हाँ, उहे तऽ कहली डॉक्टर साहब। अच्छा अच्छा, नहि कोनो बात, अहाँ बढ़िया ठाम में चलि आयल छी, बुझलियै? हाँ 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 हाँ। सब समस्या अहाँके समाधान भऽ हे जायत। डॉक्टर साहब, हे ठीक कऽ दू हमरा, हम अच्छा, परेशान लाउ। भऽ गेल छी डॉक्टर साहब। पुर्जी लाउ। हाँ, पुर्जी या या कटेलियै पुर्जी हो या ओहि काउंटर पर कटेलियै पुर्जी। कते दिन से एना होइया अहाँके? 12-13 दिन से भऽ होइ छै, 12-13 दिन से। 12-13 दिन से जी। होइया? हाँ, सुतले के सुतले रहै छी। की कहू, अयबो कैले यहाँ तऽ आँखि बुझू बंदे हवे हमर, बंदे रहैए, हरदम बंदे रहैए। ओहि एना में तऽ अहाँके एक्सीडेंटो भऽ जायत। हाँ डॉक्टर साहब, भऽ गेल छलै। साइकिल साइकिल वाला ठोकर मारि देने छला डॉक्टर हमरा। ओहो। बड़ के चोट लागल, ठौनो में चोट लागि गेल, गिर गिर पड़लियै। अच्छा ओहिए। अच्छा, नहि कोनो बात है, हमरा जाँच उच करत दिअ। हाँ। बुझलियै? हाँ हाँ। ठीक होबे करतै, नहि ठीक होय वाला कोनो बात नहि। हाँ, आँखे नहि खुली डॉक्टर साहब, आँखो नहि खुली, देखियौ। सब चीज खुलतै आ सब ठीक होतै। अहाँ देखू, अहाँ बहुत बढ़िया जगह पैली, बुझली ने? केहनो समस्या समाधान भऽ जायत। हाँ हाँ। अहाँके नींद नहि अबैया ततबे समस्या है ने? मतलब नींद बेसी अबैया? नींद बेसी अभी डॉक्टर साहब, अहाँ उल्टा कहि देलियै। उहे बात कहलियै। हाँ। मतलब बेसी नींद अबैया? जी हाँ। औंधी लागले रहैया? खयबो करै छियै तऽ आँखि बंदे रहैया आ घप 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 खाइ पड़ैया। कथी खाइ छी नहि खाइ छी देखबो नहि करै छी, जे दैया से खा लै छी हम। तऽ अहाँके तऽ ई तऽ रोतौनियो से बड़का समस्या भऽ हाँ गेल। तऽ आँखे नहि खुली तऽ हम देखबै कथी डॉक्टर साहब यौ? यौ, तऽ खाय बेर में कखन तो मुंह के सबटा नाक उक में तऽ नहि ने घुसल है? नहि नहि नहि, जबरदस्ती खोलि के देख लै छियै तऽ मतलब कि खा लै छी। अच्छा अच्छा, देखू, सब ठीक भऽ जेतै, खाली हमरा जाँच करऽ दिअ, बुझली? जी हाँ। आ जे जे कहै छी जाँच उच कराउ। जी। आ तकरा बाद देखै छी लैब जाँच केला के बाद जी। की समस्या है, कोन वजह से अहाँके बेसी नींद लगैया। हाँ। ओ तऽ देखऽ पड़तै ने। जी। एहि बेड पर कनि सुतू अहाँ। जी। सुतू, आराम से सुतू। जी। देख कऽ फेर आँखि कनि बढ़िया से देखऽ। कब कब्जियत उब्जियत तऽ नहि ने बुझाइत रहैया? कनि कनि तऽ बुझाइत रही डॉक्टर साहब। अच्छा, कनि साँस लिअ, आरो कनि लंबा साँस लिअ। इस ओ दुखाइ एहि सबमे? आ किनका किनका दुखाइ है। अच्छा अच्छा, उठू उठू, आउ आओ आओ, एम्हर आउ तऽ, एहि जोखा वाला पर चढ़ू तऽ। एहि पर सुतऽ के वजह से कमजोरियो बुझाइया की? आय, कमजोरी? हाँ। झुनझुनाइत तऽ रहै छै देहमे। अच्छा, चढ़ू ओहि पर। हाँ। चढ़ू तऽ। झुनझुनाइत रहै सीधा हो छै। सीधा सीधा भऽ के खाड़ हो। 68 किलो छी, पहिले कते छलियै? पहिले बहुते छलै, 82 किलो छलियै। मतलब घटि गेल छै ओहि? बहुते घटि गेलै, 10 किलो घटि गेलै। अच्छा। केना घटि गेलै? अच्छा उ उहे नींद के वजह से बेसी सुतल रहबै हाँ। तऽ शरीर के जैसे खाना सब बढ़िया से नहीं ने पाचन होतै हाँ तऽ ओहि देह में अहाँके अने नहि लगतै तऽ केना अहाँ वेट बढ़तै घटबे करत ने हाँ हाँ से सब अहाँके ओंघी के वजह से होइया बुझली ने अच्छा एक दूटा जांच हम लिख दै छी बुझली माथो दुखाइ है कने कने डॉक्टर साहब माथा दुखाइत रहैया बेसी सुतल रहबै तऽ स्वाभाविक है माथा दुखाइत माथा दुखाइत रहे अच्छा एक दूटा हम जांच लिख दै छी जांच कराउ इहो सब पिट्ठी सब जे है ने ई सब दुखाइत रहे सुतल सुतल उहे तऽ बात है अहाँ हाँ। सुतले जे रहबै तऽ बहुते रंग के समस्या हो हाँ से तऽ है हाँ। हम एक दूटा जांच लिख दै छी जी बुझलियै हाँ। ई जांच कराउ तकरा बाद में आब की समस्या है सब पता चल जेतै बुझली ने हाँ हाँ आ पहिले जांच करा के आउ जाओ कोनी जे डॉक्टर ये साहब अही बगल में एगो कोठा है ने बगल में के रूम है तई में चल जा एन्नी की एन्नी जे एम्हर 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 एन्नी जे हाँ ठीक है अभी आबै छी डॉक्टर जांच करा के तुरंत आओ देखाओ जी जी तब जे है से जे दवाई तवाई लिखऽ पड़तै हम सब लिख देब। जी भऽ गेल। निकाल दिया ओ भऽ गेल जाँच भऽ गेल हाँ डॉक्टर साहब या लाउ लाउ। रिपोर्ट ले लिए हम कते ओहि लगै छै कतऽ सुति रहू केना करू पानियो लऽ कऽ मुँह धोली से आइयो। आय कहू ने जाँच तऽ अहाँ सब करेलियै हाँ करेलियै मुदा लैब के रिपोर्ट में अहाँके कोनो खराबिए नहि देखाबैया खराबी नहीं है तऽ तऽ खराबी नहीं तऽ बढ़िए बात है ने तऽ फोनो ई केला एना होइ छै तऽ उहे बात तऽ हमरा समस्या बुझाइया आँय? लैब में नहि किछु है अहाँके जांच केली ताहिमे किछो नहि ठहरल फेर हाँ। अहाँके ओंघी लगैया कैला कैला लगे है आ सुतबो उतबे करै छी हम ओही ओही लगे भरि दिन भरि सुतले रहै छी हम खाली खाय लागे मात्र उठै छियै उहे तऽ समस्या हमरा बुझा रहल है यौ केना होतै डॉक्टर साहब कोनो उपाय कऽ दू हमरा हमरा तऽ अच्छा अच्छा होते होते अहाँ घबराउ नहि हमरा एक मिनट सोचऽ दिअ बुझली ने सब समस्या के समाधान होते कते सुतू हम ओ हाँ एकटा बात कहू तऽ अहाँ मोबाइल कोन चलाबै छी मोबाइल तऽ या ई बटन वाला चलाबै छियै ओहो देखियौ समस्या तऽ एतऽ है आँय तब समस्या हम कहै छी लैब मे कैला ने कोनो खराबी निकललै जांच पड़ताल करै छी तहूमे ने कोनो खराबी फेर ओंघी कैला अहाँके लगैया बेसी यौ डॉक्टर साहब मोबाइल हम बटन वाला यूज करबै तऽ खराबी कथी होतै रे उहे खराबी है जमाना देखियौ कतऽ से कतऽ गेलै अहाँ बटमे वाला पर छी तऽ समस्या तऽ होबे ने करत ने समस्या फोन हम बाते नहि बुझली हम अहाँके सब बात अहाँ बुझि लेबै बुझलियै एक हम अहाँके पुर्जामे लिख दै छी बुझली जे चीज हम लिख दै छी से अहाँ प्रयोग करू हम अहाँके एगो एंड्रॉयड वाला जे सेवन मोबाइल लिख दै छी एंड्रॉइड माने कथी रे एंड्रॉयड माने हाथ से चलै वाला ए। छाला टच कऽ के चलै वाला एन्ना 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 हाँ। ए हाँ, जेकरा स्क्रीन टच कहै छै स्क्रीन टच हाँ, मतलब छाला भिरा के चले वाला हाँ, उ मोबाइल खरीदू हाँ। बुझली आ पाँच सात गो एप्स सब के नाम हम लिख दै छी ओहिमे कथी कथी जेना भेलै व्हाट्सअप फेसबुक तऽ खबै ओहिके कई टाइम खाय पड़तै खाइ नहि पड़तै सब विधि हम लिख दै छी आ। बुझलियै व्हाट्सअप डाउनलोड करू हाँ ट्विटर डाउनलोड करू फेसबुक डाउनलोड करू तऽ ईमो डाउनलोड करू कई टाइम बुझलियै तऽ कई टाइम खबै तीन टाइम कि दू टाइम रे टाइम नहि खाइ पड़तै अहाँ लागल रहू ओहि मोबाइल में मोबाइल में लागल रहबै आ गर्लफ्रेंड बनाउ गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड रे लड़की सब साथी बनाउ बुझलियै आ ओहिमे चैट करू वीडियो कॉल करू रे रे समोसा चाट खैले छी हाफ प्लेट खैले छी हम उ समोसा चाट के बात नहीं करै छी हम जनकपुर आयल रही ने तऽ खैले रहियै समोसा समोसा चाट रे उ चाट नहीं हाँ अहाँ देखियौ ई हमर मोबाइल रखने छियै हाँ जखनी बीमारी में रहे फट से एना कऽ केली एहिमे फट से फेसबुक खोल ली हाँ आ देखियौ देखैत रहै छी रंग बिरंग के चीज सब देखै छी कि नहि आँय हाँ। तऽ एहने अहाँ मोबाइल रखू हाँ। बुझली बड़का स्क्रीन वाला एहन टच वाला हाँ, कथी करबै तब रे यूट्यूब चलाओ। हाँ। यूट्यूब पर आरटी नेपाल जनकपुर सर्च करू। हाँ। ओहिमे रंग बिरंग के वीडियो सब देखब। हाँ, बुझलियै? हाँ। रंग बिरंग के वीडियो भेटत। हाँ, व्हाट्सअप चलाओ। हाँ। व्हाट्सअप पर गर्लफ्रेंड लड़की हाँ। साथी सब बनाओ, ओकरा से जे बात करू, हाँ। लिख लिख के बात करू। लिख के केना बात करते है? लिख के बात होतै ने, जेना हम अहाँ मोबाइल में लिखै छी, कॉपी में हाँ। लिखै छियै। हाँ। ओकरा लिखियौ, ओहो जवाब देत। तहू से नहि तऽ वीडियो कॉल करू, ओकर मुँह अहाँ देखब, अहाँके मुँह ओ देखत, बात होत। हाँ। बुझलियै? रे ई सबमे जे करबै तऽ अहाँके तऽ भरि राति कथी रे कहियो नींदे नहि लागत। आँय? तऽ फेर आयब अहाँ हमरा लग, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, हमरा नींदे नहि लगैया, तब ओकरो दवाइ हम देब, लेकिन पहिले ई करू। तऽ ई जे नींद जे अबैया, भरि दिन भरि राति सुतले रहै छियै, सब ठीक भऽ जेतै? सब ठीक भऽ जायत। मात्रे ई मोबाइल चेंज केलासँ, अहाँ जे सेवन मोबाइल कीन लू एगो। जे सेवन मोबाइल? रे जे सेवन नहि तऽ कोनो बड़का एंड्रॉइड कीनू, एहन मोबाइल। एहन वाला, ये नया वाला, नया वाला। हाँ, ओहन वाला मोबाइल हम लिख दै छी। आई तीन चार गो कथी तोरा कहलियै, मतलब की करऽ लागे? सॉफ्टवेयर, सॉफ्टवेयर। आ हाँ हाँ, उ ओ सब सब लिख दै छी, देखू एहि बेर लिख दै छी। हाँ हाँ। फेसबुक, हाँ। व्हाट्सअप। हाँ हाँ। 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 ईमो। हाँ हाँ हाँ। आ ऊपर कहलियै आरटी नेपाल वीडियो अभी। हाँ हाँ, उहे तऽ कहलियै यूट्यूब। यूट्यूब, हाँ, यूट्यूब। यूट्यूब खोलब, ओहिमे ओहिमे यूट्यूब में जॉब है तब आरटी नेपाल लिखबै, आरटी। यूट्यूब में जाके आरटी नेपाल लिखबै? हाँ, आरटी नेपाल लिखब। जनकपुर। ओहिमे, हाँ, आरटी नेपाल जनकपुर लिखब। हाँ। ओहिमे रंग बिरंग के वीडियो मिलत, देखैत रहब, हंसैत रहब, अहाँके नींदे नहि लागत। कॉमेडी सब अबैत रहै छै? रंग बिरंग के। आइ देरी के हम तब तब हम देखबे करबै तब। हाँ, उहे से अहाँके समस्या समाधान भऽ जायत। जी, जी। लिअ, ई सब चीज लगा कऽ जैसे अहाँ एकरा प्रयोग करू, जेना दवाई प्रयोग करै छी ने, हाँ। तेना एकर प्रयोग करू, सब समस्या समाधान। ओ डॉक्टर बुझलियै? साहब, हम जे हम कथी कहलियै हाँ। जे ई सब दवाई के नाम है जे ई ये बुझू दवाइये। ई तऽ दवाइये जकाँ भेबे करलै यौ। कलजुगहा दवाई, कलजुगहा दवाई। जी जी। एही से ठीक भऽ जायत सब। तऽ डॉक्टर साहब, हाँ। अब तब ई एहन मोबाइल हम किनबै कतऽ तऽ? रे ऑनलाइन के दुनिया छै रे, सब चीज ऑनलाइन पर भेटै छै रे। भोजन से लऽ कऽ सब चीज ऑनलाइन जब मिलै छै तऽ ई केला नहि भेटतै? ऑनलाइन मतलब नेट से ने? हाँ, मेरो इच्छा डॉट कॉम एगो ऑनलाइन छै, बुझलियै? जी, जी। ओहिमे जे ऑर्डर करबै सब सामान अहाँके तुरंत भेट जायत। तऽ हम कहबै कि हमरा जे सेवन मोबाइल चाही तऽ घरे तक पहुंचा देत। घरे पुरा देत? हाँ, खाली घर के अहाँ ठेगाना एड्रेस निमन से लिखवा देबै, मोबाइल नंबर धऽ देबै। हाँ। ओ अहाँके सामान लऽ कऽ आयत, फोन करत, ओ कतऽ छी, अपने के सामान आयल है। तऽ कहबै घर में छी। रे घर में रहब तऽ घर में, टॉयलेट में रहबै तऽ कभी टॉयलेट में छी। हाँ। तऽ कहबै टॉयलेट में नहीं आओ, हम टॉयलेट में छी। रे तऽ ओकरा कहबै जे हम टॉयलेट में छी, हम बगरा निकलै छी। बुझलियै? सब समस्या समाधान। जी जी। मेरो इच्छा डॉट कॉम। मेरो इच्छा डॉट। हाँ हाँ, हे। याद नहीं रहा तो याद करते चल जाओ। हाँ, नहीं नहीं, याद भऽ गेल हमरा, मेरो इच्छा डॉट कॉम। तब जाओ। गोर लागि गेल। हाँ, आ फेर जे नींद नहीं आबऽ लागत, एक बेर फेर आयब। अबे मतलब हमर समस्या समाधान भऽ गेल से कहै लए आयब। हाँ हाँ, तब हाँ। हाँ। तब हम अयबे करब कि। हाँ। ठीक जे भऽ जायत हमरा तऽ हम अयबे करब अपने लगन हम। हाँ, हेतै। हेतै तऽ प्रणाम। जा, प्रणाम प्रणाम। केहन केहन बीमारी सब चलि अबै छै रे। तब हम कहै छियै जे लैबमे ने कोनो खराबी ने, जाँच पड़तालमे कोनो खराबी, आ नींद कैला एकरा बेसी लगै है रे? कारण तऽ मोबाइल छै, ई कलजुगहा बीमारी। खैर।